मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। देखियो दीदी, एक जुगाड़ कहलिए ना पानि लके आबे लागी बुढ़िया के घरे कथी ऐसन फैसन करे लगी की आबि तो हम तऽ देखै छियै बड़ नचिनिया छै, कुछो कहबी तऽ बोले तो ओकरा दौड़ के धरे। तो देखे नहीं छियै टोला मोहल्ला में कते जोरे बजा भूकी है, वही अथी पा आ ई अपना सबके देख है तऽ सास देख देख जरित रहे है। प्यास से कम सुखल जाय, एक जुग कहलिए पानि लऽ के आबऽ। तेरा हम सब नौकर रहियै तऽ एना धान काटे लए छोड़ि देने खेत में, आ ई अपने घरे फैशन में लागल है, ऐश मौज करै है। आ एबो करतौ तऽ देखियौ अपने आर पर बोलतौ। ए तऽ आब बोलतै तऽ झरकाइए देबै, पहिले के पुतहु नहि छै जे सही लेबै। आब बहुते देख लेलियै, आइ सुधरतै काल्हि सुधरतै, एकर दिन पर दिन नौटंकी चढ़ले जाइ है। ओ नहि से सुधरै वाली कहियो ने, ओकरा पर लगबी तऽ ओ बुझै छै केहन छै। देखियौ ने एतो फेर देखियौ की की बजै छै। ए तऽ बोलतै तऽ छोड़बो नहि करबी हमहूँ। देखियौ ने, आबऽ दियौ ने कनि। आ हे कन्या, हम ओते कलाते धान के काटल काटल ना है तऽ धान है। आ हे, ए की करे छला हे? आ हे, खाली लिपस्टिक पाउडर लगबै छै, धान नहि भेला काटल है। तऽ जे कथी सुतल छियै? तऽ सुतल है तऽ की करे छौ? अब पानी कहाँ ले लिअ? तू हमर सास छ तोरा हम पानि लए के बा आ? तऽ हम कहाँ कहै छी जे अहाँ हमर पुतहु छी? आँय, पियास लगल रहे मम्मी, आनिए देतियै कनि पानि। कथी लए लो से? आँय, तोहर नौकर छै, पानि आनि देबा हम पीबह तू? आ धान काटै छी तऽ अहाँके नौकर छी हम सब? अखन तऽ कोला ओढ़ा दे रहल छै, अखन एतरे तोरा नहि ओढ़ेला धान काटै लए। काटिते तऽ छियै, आब कते काटतै की छै? खाली नेट पर फेसबुक देखै छै, लिपस्टिक काजर लगबै छै, एतरे धान नहि भेलै काटल। कखन देखलियै फेसबुक चलबै तऽ नेट पर लिपस्टिक? अखन तऽ देखलियै करे। हे my, बेसी अहाँ चढ़ै छी, हम कहि दै छी। हँ, जते सहै छी ओते चपै छियै। तऽ की करबह तोरा? पूजा करबह घरमे? एक भिनसर गेलियै पानि लाबै से अखन तक खाली हाथ एलियै डोलैत। तऽ की करबह? अहाँके धार नहि छै, हम पानि लऽ के हम तऽ अहाँ पीबह पानि। आ बेसी आ बात बेसी नहि कहि दै बाजि छी। रहल हँ छी। देखी दीदी केना बोली है, मुँह मुँह चढ़ चढ़ तकै छै, ले चल लगायल तऽ हाथ लगाय तऽ। हाँ लो मारी चाट। ले मार। देखे छी के मारी है, मारी ना दुनू, मारी ना मार, कते मार करी चाट ला तो। ये दीदी होस अखने हम बुढ़िया के चिको दै छी, बड़ अपने आप के की बुझिए। तोरा अपना धार नहि भेला काटल? भेला काटो। तू घर में की करैत रही, आबि के नहि भेलो काटल? हाँ। तोरा नौकर छै तोरा बाप के जे धान हमर बाप के नौकर नहि छै। हे, बेसी बाप के नाम नहि ले, ठीक नहि हेतौ न तोर। तऽ की कर, पूजा करबो तोरा के? आ नहीं नहीं, पूजा हमरा नहि कर। बेटा के तऽ पूजा नहि कर। की करतौ बेटा? ले बोला। हाँ। तऽ की करतौ बेटा? काम नहि करै छै, हमरा आरके बैठ के देखै कहाँ छै। करे जा काम? ना तखने हम तऽ तऽ सुतल यहाँ छी आबि कऽ सोफा लगा के हम सब सोफा ये लगा- तऽ यहीं कटने छी। अतरा अतरा सोफा हे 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 दिमाग पर हे ओना जे गे my गे, ओना तू केले खेत में झगड़ा करी छे? झगड़ा ले करबो ओकरा। सुन धान लो के मतार के समझाओ ना तऽ चीर चुप देबै। रह यहाँ। कथी ला चुप या? हे भगवान, चीर के सुखा ए गे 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 मन में जे पति से हमरा ला तू हां, साइड भऽ जाओ। गे हमरा बेटा के नहि। गे रुक ना, हम तोरा लागी अथी कर तू हमरा बेटा, हमरा बेटा, तू के खेत में केला झगड़ा लड़ाई करी छे से कथा? नंगटी निकाल के पानि आनि देलकै तऽ पानि नहि देलकै, उल्टा लगा जब ठंडा। चुप ना अहाँ सब तऽ ऊ है नया, अहूँ छी नया। नया नहि छै, कते दिन से होलै, सही सही तऽ दाबि देलकै। ए आ बूढ़ मतारी ये दुगो बातें कह देलकै तऽ अहाँ सबके बात काम करै छी जान लेखा खटखट जा, पानि के लेला बताला हाथ डोल। आ चुप चुप करै छी। ले ले पानि ले ले। कैला नहि पीछे हन पानि पी नहीं। देख, देखली ही कि ना देखली ही? तऽ नहि पिलकै तऽ की भए गेलै? चल पानि लऽ कऽ। चल चल ये दीदी, ले, काट के अपन हमरो बेटा हाथ साउस अथी मतार मिल के चल। ले, काटो अपन। कि ले ने पानी पी ले। कैला कैला मतार के मुंह के सी पहले सी लो। के मतारी के कि तू कैला ले? कैला हमरा सबके मतार नहीं है, यह नहीं मतार है। है त ऐसे खराब है मतारी हो। पुतौ छी त कथी? ये हन मतारी रहती त रहबे न कर दो, हमरा मतारी के कह दे छियो। भाग जाए जैसा कि हम कत भागू के? हमरा मतारी के तू खेत में बात कहबे? आ यहाँ के मतार खेत में के झगड़ा करत। आ यहाँ जेर छी कि छोड़ छी? नहि मानै छै जेठ छोड़, तखने से ओते काटले से कुछो नहीं नहीं ना के डिस्को डांस करे छी खेत में। पचर पचर हमरा के करबै बोले। अहाँके कुछो आय। होइया? देखबे यहाँ कथी देखबै? जे जे भौजी करती से से नहीं करू। हां, कैला छजी एन से बम कह दे छी। छजते कैला ना छजाबी त छजते। तू केला दांते पर मारी छे? हां। तऽ कथी करबो? तऽ धान नहि काटलको तऽ खाय लए देबै वएह ना? के त हम तू त हमरे पर पिता जो, हम ही चुकाल, हम ही चुकाल, हम तोरा कुछो कहै छियौ? नहि कहै छै, खाय लए नहि दै छै तऽ नहि मगर करबो। नटिन तोरा कहाँ खाय ला न दै छौ? नहि दै छौ। ओहने खा खा के जी ढौसा बेंग हे बनल। चुप। अरे बुआ, कनिया जे कहै छै ओना ओना ओना। एहन बात कथी लए कहै छै हमरा? हमी छी काल कथी ला कहै छी जे तू हमरा सबसे बात सुनबै छै हैं? के हल्ला है ओहन मताइल बस बस जे कहिया केहन मताइल है तोरा देखै मताइल छै छियै। तऽ बढ़िए है। हमर मताइल के तो गोरो तर के रह। चुप। चुप करै छी। घिना के धऽ देलकी, घर में घिनबी छै, खेत में घिनबी छै। ना हमर नांगर नाटी त नहीं घिना सकते। एके झापर जे मारबू ना। झापर मारै छी, झापर उल्टे पर से। चलिए दीदी, चल काटू अपन। जो ना चल। बाप के जिरात पर जाइ छै, जो ना ई चल जो। आब कथी तकै छै तू? कथी ताकबै? गेलै तऽ की भए गेलै? तऽ काट। तऽ हम अपने काटबै। तूहू कम नहि छै बुढ़िया। तऽ की करबै तऽ? बुझले जब जानै छी आइ काल्हि के बेटी पुतहु ओहने रहै छै, तू कम के बेटी पुतहु के बात तऽ बुझ सुन। तऽ सुनबै तऽ कथी करतै? तोरे जकाँ दुनिया है के तो। तऽ उएह छै हमर साउस। ये उ बुझली तोहर पुतहु कैला तू गाड़ी पारै छी, वही बात सुन तू तो मंगनी में फेर तोरा झगड़ा करतो। कहै छै सास तर बसला के पुता तर पुतबे तर हम बसबै। ये my हमर बात सुन, तोरा सबके जमाना दोसरे रहै आ आइ काल्हि के जमाना दोसरे है। एहि जमाना के हिसाब से तू चल ना। एते समझाबै छी, राति दिन समझाबै छी कि उ सब जेना करी तेना करे दही, करे दही। तू अपने उ सब सुधरि दे, तू बाते ना बुझै छै हमर। कथी कही तोरा हम? उ मूर्ख, तू मूर्ख बनि जो। अरे हमरा जन्मल हमरा सिखबै छी? आँय, हमरा जन्मल हमरा सिखबै छै? मात्र काटि लेबै नहि रहै तऽ नहि करैत रे खेती। गे my हम तोरा सिखबी नहि छी, तू तऽ हमरे पर भरकि गेले बुझले। हम से बात नहि कहली वो, हम ई कहै छियौ कि तोहर सबके जमाना चलि गेलौ, अब ई जमाना में एहि जमाना जकाँ रह ना। अब देखली आ कटित रहलू खेत चलि गेलौ। तऽ चलि गेलै तऽ की भए गेलै? हम अपने काटि लेबै धान। अपने कटबे? हाँ। हाँ, तऽ तोरा काट। काम नहि छै। हाँ। चल जाओ विदेश, लगा दे पाट पर, चल जाओ विदेश। ई, तोरा तऽ खाली विदेशे के बात रहै छौ। तऽ हमरा बुते विदेश देश ना हो तू कटल। तऽ ना तऽ बैठल रह घर में, हम तोरा देबो क्या के खाइ। तोरा से तऽ बाते करनाइ बेकार है, तू ही जो तोरा जेना मानू तेना रह, बुझले कि ना? जे उ चलि जेतौ, जे जेना झगड़ा करबी भागि जेतौ नहिरा। तऽ चल। अकेले करैत रहिए, अच्छा। अगल महीना वही तक काम के भीड़ रहै छै। चल जेतै तऽ की होतै? असगरे में रास पाट सम्हारि लेबै, तऽ ना रह नहि सम्हारैत रहियै। तोरा हम गोर लगै छु my, तू हमर बात नहीं बुझबे, तोरा जेना मन रहे के तेना रह ले। अरे तोही सन केने छी तब मौगी सब टिक पकड़ै छौ कि नहि रहै छौ की? सन क्या कर नाश करना छी की? खाली टिकटॉक देखै छौ तऽ धान की काटतौ? नहि रे खेती तऽ नहि करैत रहियै, अब मौगी सब नहि रहै तऽ नहि करैत रहै, राजपाट करैत रहियै ने। हम अपने काटि लेबै, जादे गेलै तऽ गेलै, अपने करि लेबै हम सब चीज। अतः डाँरमे सख्त हम अपनो काटि लेबै, आब रात पाँच उठा लेबै। हमरा नहि, हम अपने करबै धान, तऽ धान काटबै हम अपने। नहि रे मौगी सब तऽ नहि करत रे, हम अपने काटबै। ई खाली धान नहि काटबै, खाली बजै छै, खाली कनिया पाट लड़ैत रहै छै। खेती तऽ हम नहि करैत रहियै, नहि राखने रहियै राजपाट, माल जाल नहि राखने रहियै, खेती नहि करैत रहियै, तेना करै छै। पैसाके टीक पकड़ टीक कए कऽ चढ़ा कऽ राखि देलकै हँ, तब मौगी सब मना करै छै कि कनिया सब की एकोटा के ना अथी होइ छै, विचार होइ छै।